बहुत लोकके कमेंट अबैत रहैए जे अहाँ कतऽ रहै छी। तऽ हम बता दी जे हम गाँवमे रहै छी, हम बाहर नहि गेलहुँ आ हम गाँवेमे रहै छी परमानेंट। आ ई हमर फुलवारी सब अइ। ई बेलीके गाछ एखन फुलायल नहि अइ, लेकिन अगर फुलाइ छै तऽ बड़का बड़का फूल होइ छै यौ कृष्ण बाबू, सएह ने यौ? आँय? आ ई उजरा गुलाब अइ, उजरा गुलाब अइ आ सबसँ सुन्दर गुलाब अइ, बड़का कमल फूल जकाँ। कृष्ण बाबू देखियौ, गुलाब आँय? गुलाब के, गुलाब के फूल। ई कृष्ण बाबू के एगो दऽ दै छियनि हम। की कृष्ण बाबू? हाँ। ई गुलाब दऽ दै छी अहीं के। हाँ, तऽ अहाँ सबटा सबटा राखि लिअ गुलाब। अहाँ हमरा सबटा गुलाब दऽ देब? हाँ। अच्छे, ई गेंदा के गाछ है, एहिमे एखन कोढ़ी नहि देलक, ई बाद में। आ मिरचाई देखियौ, झब्बा के झब्बा मिरचाई है, मिरचाइयो फड़ल है। मिरचाइयो फड़ल छै। हाँ। हाँ? हाँ। आ ई कटहर के गाछ है, हाँ। इहो मिरचाई है। आ अलवेरा के गाछ सेहो है एहिठुम। एहि जगह पर हम अहाँके देखबै छी। ई हमर काज नहि अइ, ई हमर कनिया के काज छनि, ई सब फूल बगान सब लगनाइ। ई अलवेरा के गाछ है, ई तऽ बहुत चीज में काज अबै छै। अगर केश में लगा लिअ तऽ कारी बूंद केश भऽ जायत, आ कनिक पीब लिअ तऽ सुन्दर सेहो भऽ जायत। हाँ? हाँ, ई तऽ तीरा के फूल अइ। आ इहो गुलाब अइ, एहिमे कोढ़ी सब देने अइ। आ पपीता के गाछ। एहिमे फड़ल छै, देखियौ एहिमे तीरा के, आब तऽ तीरा झकरि गेल। आ तुलसी कहै छै जे एहि अंगना में अगर तुलसी नहि रहल ओ ठीक बात नहि। हम कए गो तुलसी हमर कनिया लगौने छथि, हम नहि लगौने छी, बार बार कहि रहल छी। आ ई भेल अनार के गाछ, एखन छोटे गाछ है, पिताजी के काज में रहै, फड़ैत फुलाइत रहै, ओकरा काटल गेलै जगह के वजहसँ। आ ई भऽ गेल पत्थर चट्टा। अगर ककरो पाथर भऽ जाइ छै पेट में तऽ ई कहै छै 4 गो 5 गो पात अगर 2 3 टा के अगर पीस कऽ पी लेबै तऽ ई पाथर एहिमे निकलि जाइ छै। ई जमैन के पत्ता भेल, एकर तरुआ बड्ड सुन्दर लगै छै। एखन तऽ छोटे छोटे अइ। पिछला बेर कतेक आदमी कहनहो रही जे ई कोन चीज के तरुआ अइ, तऽ बता दी ई जमैन के एखन छोटे छोटे पात अइ, इएह जमैन के तरुआ रहए। तऽ अहाँ सब कमेंट केने रही कथी के अइ। एकर तरुआ खायमे बड़ा नीक होइ छै, ई पाचन शक्ति के लेल सेहो बहुत सुन्दर छै। आब देखबै छी जे गेंदा देखियौ कतेक अइ, एहि कात में पूरा गेंदा छै आ सब सब ढंगसँ फुलेतै। एखन ई सब नहि फुलेलै, ई बाद में फुलायत। एखन कृष्ण बाबू देखियौ ई गेंदा कतेक सुन्दर गेंदा छै, आ छै ने? ई एखन फुलायल अइ, ई थाका वाला गेंदा अइ। अहियो कात में गेंदा सब अइ। ई कटहरी के गाछ है, इहो फुलाइत रहै छै तऽ बड्ड सुन्दर लगै छै। आर देखबै छी अहाँ सबके एहि गाछ के तऽ एना दवाइ होइ छै आयुर्वेद में, लेकिन कोन गाछ छै एकरा बारे में हमरा नहि बुझल अइ, ई कथी के फूल अइ से। ई नेबो के गाछ है, एहिमे नेबो एखन फड़ल नहि अइ। और ई देख लियौ बरमसिया आम के गाछ, हमर कृष बाबू रोपने, अहीं रोपने रहियै ने? आँ? एखन तक मजरले नहि बेटा एको गो। तऽ एखन तऽ ई छोट पे छै पेड़, लेकिन बाद में यह विशाल काया पेड़ भऽ जेतै बरमसिया गाछ। हाँ? आ ई नेबो अइ जमेरी, गोलका वाला जमेरी, ओथी वाला नेबो छै, झबा झबा जे फड़ै छै नेबो अइ। आ मिथिला के आब ओहिमे अगर नहि बड़ाइ करी तऽ सेहो देख लियौ, एहिमे तिलकोर के लत्ती अइ, जे मिथिला के इहे सबसँ पहचान छै तिलकोर के तरुआ। कहै छै जकरा बाड़ी में अगर तिलकोर के लत्ती नहि हुए तऽ ओ गड़बड़। तैं एकरा तरबै तऽ खायमे तऽ की कहू, पहिले मिथिलामे कहै छलैए जमायके अगर जे तिलकोर नहि देलक तऽ ओ महान नहि छथि। और ई मिरचैया फूल है, जे अगर कोनो फूल नहि फूलायत, देखियौ फूल कतेक सुन्दर लगै छै अड़हुल फूल, ई ठंडे टाइम में फुलाइ छै, ई बहुत सुन्दर छै। आर ई सब जतेक बागवानी देखेलहुँ हेँ तऽ हमर कनिया के ई छनि सब किछु बागवानी। हम देखबै छी, अगर एहिमे अगर नहि बाजब तऽ की कहू, स्ट्राइक लागि जायत चैनल पर, तैं कनिएके बड़ाइ कऽ दै छनि। एना लगेनहो उएह छथि। आ इहो अड़हुले भेल, इहोमे फूल आयल अइ कृष बाबू। ई ठंडे में अड़हुल फुलाइ छै। हाँ, ई फूल दऽ देब अहाँ। सुनू ने, तखन तऽ हमरा अहाँ फूल देलहुँ, आ ई फूल जे अहाँके हम दऽ देब तऽ पूरा गाछ रंग तऽ गाछ दऽ देब, तऽ ओहिमे फुलायल कहाँ यौ कृष बाबू? फुला जेतै। कहाँ फुलायल अइ? नीचा देखियौ। अच्छा सुनू ने, अहाँके गेंदा ई फूल दऽ दै छी। देखियौ, ई छोटे छोटे गेंदा सब अहाँके दऽ दिअ? एगो तोड़िए कऽ दऽ दै छियै कृष के। हाँ, की नीक लगलै अहाँके गेंदा फूल? हाँ, आ ई अड़हुलो एगो लऽ लिअ। की गाड़ी के ग्रेज भऽ गेल, एहिमे गाड़ी सब रखाइए। और ई कृष बाबू के साइकिल सेहो छनि एहि गैरेज में राखल। पूरा गोल गोल साइकिल। गोल गोल चलबै छै साइकिल स्पीड में। हाँ, तऽ एहिमे अपन इम्हर निकालि देलहुँ। कोनो अगर काज भेल तऽ दलान तऽ आब लोकके रहि नहि गेलै, इएह दलानके काज कऽ जाइए। हाँ, आ कृष बाबूके ई कोन बाइक छै? बुलेट छनि। कृष बाबू एहि बुलेट पर बैस कऽ कतऽ जाइ छथिन? अहाँके ऑफिस। ऑफिस आ स्कूलो तऽ हे बुलेट पर जाइ छियै ने अहाँ कहियो काल कऽ? हाँ। आइ छुट्टी छलै। आइ छुट्टी छलै अहाँके, ठीक है। ई ई अहाँके बक्सक पात भऽ गेल। अगर कहै छै जे टीवीओ अगर रहै छै तऽ एहि अगर 4 गो पात उबालि कऽ छनका अगर पी लेबै तऽ ई सर्दी पूरा कप। ई रियल गप छै, ई कोनो बनावटी नहि, हमहूँ यूज कऽ कऽ देखलियै। अहाँके सर्दी नहि होय, अगर ई 4 गो पातके अगर छनका पी लेबै तऽ जतेक कप अगर धेने अइ पहिले सभटा निकालि देत। आ ई तिलकोर तऽ की कहू, मिथिलामे तऽ जत्र कुत तिलकोरे तिलकोर रहै छै, जतऽ देखियौ तिलकोरे छै। ई रानी के साग भेल। एकर बड्ड पैघ कहानी छै। मधुबनी गेल रही गिलेशन, तऽ गिलेशन गेल रही तऽ ओ महिला कहै जे लऽ ने लिअ यौ, लऽ ने लिअ भायजी। तऽ कहलियनि ई की अइ? तऽ रानीके साग अइ, लऽ जेबनि तऽ कनिया बड्ड मानता। एहन संजोग पुछलियै जे ई बनबै केना कऽ छै, तऽ ई कहला एकर तरुओ होइ छै, एकर सब किछु होइ छै। वास्तविकता बात छै, ई रानी साग बहुत अनूप चीज छै। एकर की होइ छै, कनि मूड़ी पर सँ खोदि कऽ अगर लगा देबै जमीनमे तऽ ई लागि जायत। एकर तरुओ खाउ तऽ बड्ड सुन्दर लगै छै, अगर सब्जियो खइयो एकर तऽ की कहू, अमृतके समान छै। जेनाहिए रानी साग नाम छै तेनाहिए वास्तविकता गप छै जे स्वादो बहुत अनूप चीज छै। आ बार बार कहि रहल छी जे जाहि जगह पर जा रहल छी तिलकोरेके लत्ती अइ, तिलकोर अइ। एना हमरा तिलकोर बड़ सुन्दर लगैए तरुआ खायमे। इएह भेल। आ चिड़चिड़ीके दतमनि जकरा कहै छै, चिड़चिड़ियो एखन पूरा जुआयल नहि अइ, ई चिड़चिड़ीके सेहो अइ, इहो लगौने छी। इएह भेल हमर दलान। आओर बता दी जे हम गाँवेमे रहै छी, हम कतहु नहि रहै छी, अपन गाँवमे रहै छी। हम बिजनेस करै छी, ओकर बाद अबै छी तऽ अपन गाँवके वातावरण शुद्ध माटि पानि पर रहै छी। हम बम्बइके एना घूमऽ लए तऽ बहुत जगह गेल छी। बम्बइमे नौकरी सेहो कयने छी 1 साल। कलकत्तामे नौकरी कयने छी रिलायंसमे, ओहिमे 1.5 साल नौकरी केलहुँ। आ नौकरी केलाके बाद बुझि गेलियै ओकर बाद जे हम गाँव एलहुँ तऽ पलटि कऽ कोनो काज करऽ लए नहि गेलहुँ। हम एते बिजनेस स्टार्ट केलहुँ आ माँ भगवतीके दयासँ एते सब चीजसँ हम एतऽ सेपरेट भऽ गेलहुँ आओर ठीक छी अहाँ सबके आशीर्वादसँ। ई लतामके गाछ सेहो एहिमे फड़ल अइ। आ लताम कहै छै जे अगर खेबै तऽ सब किछु नीक रहै छै। एना हमरा सब दिस बानरके प्रकोप अइ ज्यादा रहैए, तऽ ओहि वजहसँ एगो ठाढ़ि काटि देलियै। बानर एते कूदफान करैत रहै छलै जे कृष बाबूके डर होइ छलनि हेँ। एखनो लताम देखियौ कतेक फड़ल अइ। तऽ ई लतामक गाछ सेहो अइ दलान पर, आर अड़हुल सबके गाछ सेहो अइ। फूल बगीचामे नहि कोनो कम अइ फूल तूल। ई नहि होइए जे कतहु जायब, अपनेमे सँ तोड़ि लेलहुँ तऽ ढाकीके ढाकी फूल भऽ गेल आ भगवानके चढ़ा दै छियनि। हाँ। पहिले हम सब एहिए घरमे, एहिसँ पहिने बहुत पहिने मानि लिअ मकानमे हमर पिताजी 10 भाइ, ओ सब आदमी रहैत रहथि। ओकर बाद जहन बँटवारा भेलै तऽ ई घर पहिल हमर रहए। एखन इएह छोट छिन हमर हवेली अइ, एहिएमे हम रहै छी, एहिए घरमे रहै छी, एहिए घरमे हम रहै छी। आ प्रायः हमर पिताजी एहिए ठुन बैसल रहै छलथि हेँ। एतेसँ हमसभ वीडियो शूट करै छलहुँ हेँ आ इहे ठुनसँ दै छलियै। यौ कृष्ण बाबू, वीडियो एते बैस कऽ अहाँ बनबै छलियै बाबाजी से ने? आँ, बाबाजी से एते बनबै छलियै ने? अच्छे। अच्छे, बाबा तऽ एबे करथिन ने। एखन अहाँ याद करैत रहन, बाबाजी के पूजा करैत रहन खूब सुंदर से। हाँ, हाँ, सुंदर से करैत रहन। बाबाजी अहाँके एथिन आ जतऽ छथिन कृष्ण बाबू के आशीर्वाद दै छथिन। हाँ, पापा जी लेकिन अथिन कहिया? अच्छा, एथिन ने, जतऽ छथिन ओते सब प्यार करै छै। पापा जी। हाँ। सुन ने, एखन बहुत छाया भऽ गेल, बस एक छाया छै, ओहिके बाद बाबा जी चलि जेथिन। नहि, बरखी हेतै ने। हाँ। तऽ बाबाजी एथिन। हाँ। हाँ। एखन खाली बाबाजी के पूजा करियौ। एखन तऽ 5 छठम छाया आब हेतनि। हाँ। हाँ।